आइ छै का नया सालक दिन हे, बड़ सुहावन लागे। आइ छै का नया सालक दिन हे, बड़ सुहावन लागे। सुहावन लागे मन भावन लागे, मन भावन लागे। आइ छै का नया सालक दिन हे, बड़ सुहावन लागे। आइ छै नया सालक दिन, आइ घर में नीक नुकुत बनतै। के छी? हम छी, गोर लगै छी। हाँ कनिया, कहू की की कहै छी, कहू ना। हिनके दूरा पर जाइ छलियै। हमरा दूरा पर? हाँ। कथी ले? कहलियै काका, नया साल के दिन छै। हाँ। आइ के दिन में तऽ बुझले छै हिनका कि लोग नीक नाकुत किछु बनबै छै। हाँ, तऽ आइ तऽ नया साल के दिने है। आइ जे रंग बिरंग के चीज लोक बनेतै, जकरा घर में होतै तऽ मुर्गा रे, मछली रे, अंडा रे, आँय खस्सी के मांस। हाँ। तरुआ बघरुआ दालि तरकारी सब बनतै। कोई खीरो पूरी बना के खा सकै है। कहलियै ने कि जे कहियनि कि नहि कहियनि। नहि नहि, कहू ने, कोन बात? कहली किछु पाइ कौड़ी चलै तऽ दऽ दितियनि फेर बादमे। ओ नया साल छै, हाथ खाली छी काका, ताहि दुआरे। देखू कन्या, पहिले पाइ कौड़ी रखैत रही अपना जब अपन हाथ बात रहै तब से, लेकिन जहिया से जे बेटा पुतोह पर हम भेली तहिया से बुझियौ आब तऽ हमरा 500 रुपैआ पर आफत भऽ जाइए। जा। कहियो के खाना पीना नहि घरमे दैया खाय ला बेटा पुतोह। बेटा पुतोह? हाँ, बुझलियै। देख। अब आइ नया साल के दिन, आइ देतै कि नहि देतै? तऽ आइ के कोनो दिन में तऽ ठेकाना कम नहि। से कम हिनका कहै छै, हिनका जकाँ लोकके, बूढ़ वृद्धा लोकके तऽ लोक खुअबै पिअबै छै, तऽ हिनकर अपन बेटा पुतोह नहि देतै? की कहै छी, बेटा नहि, बेटा नहि जनमेली हम, साला बेथा जनमेली, बेथा। ये लोक कहै छै जे बाल बच्चा लोक जनमबै छै जे एगो समय आयत तऽ सुख आयत, लेकिन हिनकर दुख देख के तऽ हमरा अपन दुख कमे पड़ैया। उएह उएह बुझियौ, केहन ठीक है, आदमी नहि छै छै पाइ हम? तऽ ने। भोरे भोरे केहन आदमी से हमहूँ घायल गेल। हम की जाने गेलियै कि हिनकर बेटा पुतोह एहन स्थितिमे हिनका रखै छै। देखियौ, कोनो गाँव घरमे ककरोसँ लऽ लिअ पैसा उधार। बुझियौ, हमरा तऽ अपने दिन पहाड़ है, केना कऽ हमर जे है जिंदगी कटत से नहि जाइ। आइ जाइ छियै, देखै छियै घरमे की सब बनेलकै हन। कहबै पुतहुआके दिअ हमरा। अरे मुर्गा भात खाएंगे, नया साल मनाएंगे, ठीक है? हाँ हाँ, ठीक है। अरे मुर्गा भात खाएंगे, नया साल मनाएंगे। सेहत हम में खाएंगे। खाओ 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 खाओ, प्रेम से खाओ। अरे नया साल है, नया जिंदगी के शुरुआत करे छी दुनू आदमी, वो मुर्गा भात खा के। सही की बात। अहाँ सनक से तऽ हमरा अहाँ ने शुरुआत करबै। सब मिलके खाएंगे, नया साल मनाएंगे। ठीक है। हाँ, बाप रे बाप, लेकिन बड़ा स्वादिष्ट मुर्गा अहाँ बनबै छी ने। सही बात। अहाँ हाथ के मुर्गा खाइ छी तऽ मन करा खाइते रहू। लेकिन सिखायल छोड़े के मन नहि करै है। अहें सिखेने छी ने बनेनाइ। सही बात कहलियै। लिअ लिअ, आओर खाउ, आओर खाउ, आओर खाउ। हाँ, रस लेबै? आँय? लिअ ने। रस लेबै? रस तऽ जादे देबे नहि केलियै, जरा देलियै, सुखल बना देलियै। बेसी रस हमरा नहि नीक लागै है। खाउ। लोक सब कहते जे केहन कारी लोहिया में खाना बना के खाइ है, लेकिन नहि एकरा पता कि की हमरा घर में वैष्णव लोग सब है, ई बिसाइन बर्तन है, तें दुआरे एहन झरकल है। सुनू ने, एहि बेर बदलि देबै एकरा की। बौआ। लड़का लेबै। रे मंगला रे, कथी खाइ छै रे? बाबा करेजी। नया साल नहि बुझै छै कथी खाइ छियै। बाप रे बाप, मुर्गे गम गम कऽ रहलौ हन। हाँ। आँय, बुझा, हम तऽ जे विचारिते छलियै कि आइ घरमे जे है कोनो नीक निकुत बनल होतै का आइ, आ मुर्गा मसलम सहीमे बनल है का। बौआ, ला लाबा, हमरा खाय लए दह। तबते तबते हम खा लै छी का। अरे बाप रे बाप। जखने खाय ला बैसै छियै कि बिलाइ नहि तऽ टबकि जाइ है। आँय, ए तोरा कनिको लाज शरम होया कि नहि? नया साल के दिन है, दुनू प्राणी मुर्गा भात खाइ छी, नया जिंदगी के शुरुआत करब, आ बीच में तोरा टपकना जरूरी है? बुझा, अरे तऽ हम कहाँ चलि जायब? घर छोड़ि कऽ बाहर भागि जाउ? हाँ। घर में जखन बेटा पुतोह खाइत रहै छै तऽ बूढ़ पुरान के काम होइ छै जे दूरा दरवाजा धैने रहै छै। जखनी देखलखिन जे खाइत छै हम दुनू साहेब, तऽ बगल में बैठना जरूरी छै? बुझ। हाँ? रे, तऽ हम कतऽ जाउ, अहीं कहू ने, आँय? दिशा फिर के अबै तखन पेट खाली हमरा भऽ जाइए का। खा ले जे है पेट डाउ डाउ करैत नहीं खाओ, रहैए। कथी खाओ? डाउ न कुत्ता करैत बिलाइ रहैए। चलि एलै, कुत्ता बिलाइ के सामने कथी खाओ? आँय? कथी खाओ एकरा सामने? हाँ हाँ बाप कुत्ता बिलाइ भऽ गेल। सामने तक कुत्ता बिलाइ बाप बेटा भऽ गेल। पुतहु जखने खेतौ तखने तोरा टप टप ना जोड़ी रहै है। एकरा आ दऽ दियौ दै छियै खाय लए, रुकू। दियौ खाना दियौ। रे तऽ हमरा जे साइड में निकालि कऽ दऽ देना। आँय? दै छी आ तोरो व्यवस्था केने छै, कला टेंशन नहि 5 गो जे है ओ पीस दऽ दिया मुर्गा के, बुझलही? आ ले। कनि रस दऽ दी। आ दलानी पर बैठ के खा। हाँ, जाओ ते पर खा ली। खाइ छलियै। जा, ई की देलही तू? खाओ, प्रेम से खाओ। रे ई की देली रे? बसिया खोसिया पूरी कहाँ कतऽ के आया, कहिया कतऽ के हौ का? ई 4 दिन चल, पहिले चल। के है, 4 दिन पहिले के नेंगरी काकी नहि बेन तऽ में देन कथी छलै। दियै? कथी दियै हिनकरा? ओहिमे हलुआ सन कर दियै, आँय, सेवई के खीर बना दियै कि बादाम के खीर बना के दियै ओहिमे? अरे हम बासी खोसी नहीं खाइ छी, हमरा टटका टटकी दिया। तऽ टटका नहीं बनले हो, टटका बनले ना हमरा दुनू पर ला जाय एतऽ से। अरे वैसे भी नया खाओ, साल। अरे दुनू पानि ला बनलो ना, हमरा ला नहीं। ना आय बुझा। एक एक किलो लायल छलियै, दुनू प्राणी आधा आधा किलो खेबै की ये? और दिन से रात तक खाइ के छै ना। हाँ हाँ, खूब काट के खा दुनू प्राणी, देह हाथ बलंत होत आ पहलवान बनत। तोरा कथी लथियो? तोरा कथी होते? तोरा कथी होते? कथी होते? बुझा, मार मार बाबू। खाना खाइ के हमरा जे मिले है नून रोटी सुखल खा। अरे तऽ घर से ठोट पकड़ के बाहर निकालि देबा, जेहो नमक रोटी मिले इहो बंद कऽ देबा। ठीक है। बुझलह? ठीक है, तू नहीं देबे खेला ना हमरा तऽ नहीं दे, नहीं दे। तू खा ले, खा तू दुनू पानी आ खुला। हाँ, हम खैबै तब ने हम मोटेबै, जीबै, धिया पुता जनमेबै, आगे के भविष्य बनेबै। रे बहु पता, तू आब बूढ़ भेलही, टाटी पर जाय वाला उमर भेलौ तोरा, तू खा के की करबही आब? हाँ, वैसे भी बूढ़ पुरान के ठीक होइ है। छै जते जल्दी मर जाइ ठीक है छै। तू सब खा। छुटकारा तू ही भऽ सब खा। ई सरवा के खा ही नहीं देबै हम, खा ही नहीं देबै। यौ, लोग सब कथी ला बेटा बेटी जन्मबै है? आय जे बुढ़ारी के सहारा भेटत, आय बुढ़ारी में काया जुड़त। आ से देखियौ हमर बेटा पुतहु के आ नया साल के दिन में मुर्गा भात बना के खा रहल है आ हमरा देलकनि टेठेल फेठेल आ पूरी कहिया कतऽ के ओ नहीं नहीं, तोरा खस्सी के मीट बना देबा, पेटे में कोचली कर। पनीर बना दही ने, पनीर पूरी साथे पनीर खेतै ने। खाउ ने यहाँ। खाएब ने। खाउ। खाएब ने तऽ की? हमरा बेटा के यहाँ अथी दफनियन छी ना। हाँ। दतिये किया ने, आइ काल्हि के फैशन पूरा है। हफनिया के राखू। अरे राखू। बाऊ के होइ छै आ हाँ। बसिया के होइ छै। रहू। बीच में तेसर केकरो नहि भऽ सकै अरे छै। छोड़ू ने, खाउ ने, जकरा से मुंह लगाबै छी। हमरा खाओ प्रेम से, हमरा तऽ खाना गड़गड़ कऽ देलक। खाओ खाओ ना, प्रेम से खाओ। काली हाँ। साँझ में ना हमरा ला थोड़ा मटन मंगा दे। आनि दे, पहिले ई खाओ ना, ई लोहिया के खत्म करू ना सबटा। नया साल में खाइते छियै से। खाइते के बेर चलि एली, कोनो बात नहीं छै, खाओ खाओ। आहो के लेके नींद नहीं होया नया साल के दिन में? हैं, खाइते घर में टपक जाइ छियै। एगो बुढ़वा के ठोट पकड़ के बैठलियै हन आ भगलियै हन, आहो टपक गेली बीच में। हैं? से हमरा नहीं बुझल छल। एनाहिते में हमरा बहू के देह में दाना नहीं लगे, पेट खुल जाइ है। हैं? से हमरा नहीं बुझल छलैया जे खाए के बेर हम चलि जेबै। हम की खाय जानी? आइ पता है कि नया साल के दिन है, केकरो घर अंगना नहीं छुछुआए के चाही, घर अंगना नहीं जाए के चाही, हर हरा के सीधे घर में हम ढुक जाइ किया छै। छुछुआएब? अहाँ तऽ से हल्लो कऽ सकै छलियै। हाँ? ना कको के दूरा पर नहीं देखलियै तऽ कहलियै कि जे बुझाइ अंगने में सब होइ छै। उहे तऽ दूरे दूरे छिछियाइ कतौ रहै छै स्थायी भऽ कऽ। हाँ? एगो बात कहू मंगला बौआ, बेटा बेटी लोग जन्मबै छै धिया पुता जे अग्रिम दिन सुख होत, अहाँ अपने मुर्गा आ भात खाइ छी दुनू प्राणी। नहि तऽ अहाँके कहै के मतलब कथी, जे हम दुनू प्राणी उपास करी? से कहाँ कहै छी उपास रहल आ, एना किया बजै छी? नहि बाजू। काका कहैत रहथिन जे हमरा कहै छी जे खाहू ला नहि दैया नीक जकाँ। तऽ अहाँ दै छियै खाय लए? हाँ। अहाँ घर जाइए खाय लए? कहैत बेटा रह- पुतहु छियै हम तऽ हमही दै छियै खाय लए। नून है, रोटी है, सुखल है, सुखल है, हमही दै छियै खाय लए कि दोसर थोड़ी दे खाय लए? नहीं नहीं, हाँ, आइ काल्हि के दोसर केना जमाना में हाँ। मीठी मीठी बोली बोलते मम्मी मर्दावा से बड़ नीक, आ बेटा पुतहु जो रखै छै घर में खाय लए। हमरा से 41 झगड़ा रुपया किया कमेंट कहै कऽ छी जे देलियै। कहलक से कहै छी जे खाय ला नहि दैया, इतना सरफ नहि दैया, कजी कपड़ा लत्ता धोअला साबुन लगेना कि दनी 2 साल भऽ गेल। हम की जाने गेली, हम कहली कि मंगला बौआ जे दोसर के पंचायत में बैसै छथिन कुर्सी लगा के आ तिनकर बाबू एना बजै छथिन जे बात साँच छै कि झूठ छै से। ओनाहिते ओ बूढ़ भऽ गेलै तऽ सठिया गेलै हन, भसिया आई है। 2 साल से तऽ साबुन नहि लगेतै तऽ ओ इंसान के की स्थिति होता है, अहाँके पता है? आँय? आब अहाँ कहू मंगला बौआ, आइ नए साल छै, आइ दूटा बुटी दैये दितियै बुढ़बा के तऽ की भऽ जाइ? ये अखनी खा के गेलै हन। अखने एक छिपा भात गेलै ना मुर्गा खा के गेलै। हाँ, ओ पता हक ना है बुढ़वा जे पता में खाए हुए पता में हो गई। एकर मतलब झूठ बजलै बुढ़बा। झूठ की महा झूठ बजै है। आ खा के बिसरि जाइ छै, कहै छै हमरा काम 6 महीना भऽ गेलै खेला पीला। दाई बा, हमरा जे कहलखिन से हम कहली कि कहै छी मंगला बौआ के, ताहि दुआरे आयल, नहि तऽ कोनो बात नहि छै रे। नया साल छै तऽ जकरा जे खतै तकरो दिन आइ कटबे करतै, जे नहि खतै तकरो कटतै। तैयो कोनो आइ जे बात हंसी खुशी से रहते तऽ भरि दिन हंस, भरि साल हंसते खुशी से रहते। ना रहू ना, कोनो दिक्कत कोइ जे नहि। नाराज भऽ जाइ तऽ भरि साल नाराजे रहते, तें हंसी खुशी से अरे रहके चाही। छोड़ू ना, दुनिया नाराज होय तऽ हो, हम दुनू से बनै है, ये बात खत्म। सही बात आँय? कहै छी। किया से नाराज तऽ होतै? बनल छै बात। हाँ हाँ। किया साहब नाराज दूटा होतै? पीस तऽ खा लिअ ने मुर्गा। ना ना, कोनो खा लिअ ने, बात खा ना। लिअ। एलियै तऽ खा लिअ ने। ना ना ना, खेबै बुझियौ नहि खेबै, कोनो बात नहि छै। ओ तऽ काका कहलखिन तऽ कहलियै हमरा जाइ छियै तऽ देखै छियै केना की। और ठीक सब है ठीके बुढ़वा ने? भेटत तऽ कहबै जे भरि दिन खा लै छै बेटा पुतोह कहबे के बात कोइ करबै, करै छै। कहबे करबै। जा। कहै छी बेटा पुतोह के एते एते खिजात नहि करऽ के चाही। तऽ जे कहू, लेकिन खायमे हम दू दू पत्ता देखै छियै भात खा जाइ छी आ एक एक लोहिया मुर्गा खा जाइ छी, आ तैयो हमरा देह पर रौनकी नहि चढ़ै छै। एक केना एक चढ़तू? जखने खाइत रहै छै तऽ कोने कुछ टपकि जायत, केना चढ़? नजर गुजर लगा दही के आँय, नजर गुजर में की होतू? बुढ़वा के हमरा कोनो न कोनो व्यवस्था व्यवस्था धरबऽ पड़तै। बहु को ताकि एकरे खातिर कोइ हमरा अंगना में टप अथी ला बेटा बेटी लोक जन्माबै है आँय, सुख करे खातिर, आ से हमरा जिंदगी में दुख लिखल है का। दुख लिखल है। हाँ कनिया, की भेलन? होतै की, जे किस्मत में लिखल है वएह न होतै आँय। काने छथिन कहिला? लोक बेटा बेटी कोला जन्माबै कनिया, यहीं कहियौ आँय? कहिला जन्मा जे बुढ़ारी के सहारा एकटा भेटत, आइ बुढ़ारी में सुख भेटत बेटा पुतोह से, आ से आइ नया साल के दिन में हमरा जे बेटा पुतोह घर से निकालि देलक। कैला गिए? खेला नहीं देलक हन, आ दोनों प्राणी मिल के मुर्गा भात खाए आ हमरा सुखल रोटी दऽ कऽ भेजलक हन, सुखल पूरी। युग जमाना आ गेलै हन। हाँ, बूढ़ सूढ़ आदमी के घर से निकाल देलक अपने मुर्गा भात खाए। हम जाइ छियै ने तऽ हम कहबै। उएह तऽ कहै छी, हम दिन राति लए झकि रहलियनि कि हमर जिंदगी आब केना कऽ कटतै। अछैत बेटा पुतोह आ हम जे दोसरा दुआरि पर जाकऽ माँगि कऽ खाउ, ओहो नया सालके दिनमे। आइ तऽ लोक जे है आदमीके बोला कऽ खुआ दै है आन बिरानके। चलथिन ने तऽ हमरा यहाँ खा लेथिन, हम भी बनैले छियै मुर्गा। नहि, रहए दिअ कनि, रहए दिअ। हम भूखले मरि जायब लेकिन दोसरा दुआरि पर नहि जायब, हम दोसरा दुआरि पर नहि जायब। बताइए तऽ केहन युग जमाना आ गेलै है, बूढ़ सूढ़ बाप के घर से निकाल देलक, अपने मुर्गा भात खाए जाइ छै। हम ओकरा घर पर तऽ कहबै। बताइए तऽ केहन युग जमाना आ गेलै है, बुढ़वा के घर से निकाल देलक अपने दुनू प्राणी। यौ यौ मंगला बाबा, अहीं के खोजै छली। की है भुटिया भौजी, की हाल समाचार? हमर हाल ठीक है, अपन बताउ। अपनो ठीक है। कतऽ जाइ छी बनि ठनि के? अहीं के घर जाइ छली हम। हमरा घर किया जाब आइए? हमरा घर में कथी है जे से नया साल के दिन में सब हमरे घर के रास्ता देखने छियै? अहाँके हाँ? घर सब कैला जाय अहाँ? अपने दुनू प्राणी मुर्गा भात खाइ छियै आ बुढ़वा बेचारा के घर से निकाल देलक सुखल रोटी लेके। ओ तऽ किया नहि हम मांस भात खिया देली? तऽ हम तऽ हाँ? कहलियै बुढ़वा के चलथिन हमरा यहाँ, तऽ बुढ़वा बोललै, बड़का हम ककरो घर के सुरखुर नहि दी हो खाइ रानी छियै। बनै छी। केहन छी? नहि नहि गजत छी, अथी करै छी। केना अहाँके मुर्गा भात पचैत हो तऽ बुढ़वा के पचतै दिबै ना? किया नहि? आँय, खाइ छियै हम तऽ हमरा नहि पचतै तऽ अहाँके पचत? जेहने बहू या तेहने साँइ छी। हाँ, तऽ किया नहि रहत? ओ बुढ़वा एते कर धर के एते बड़का बिल्डिंग पीट के देलक हन। हाँ हाँ, बिल्डिंग पीट देलकै। सबके my बाप बिल्डिंग पीट दे है, घर बना दे, जमीन अरेज दे है। सबके बेटा एहन नहि अहाँ जकाँ के बुढ़वा बाप के घर से निकालि देतै। अहाँ तऽ बड़ चिकन छी। अहाँ तऽ चलू धूप ने। अगरबत्ती देखबै देखियौ छियै हमर साउस के। साउस के कि के से के वैल्यू नहि दै छियै आ बात करै छी। अहीं के कहने गारि गो साइ के के छी वैल्यू नहि दै आ लिपस्टिक छियै। लगा के कोन छोरा मर्दवा से जाइ छी नहि, भेंट करै अहीं के लए, आ जाइ फोन छी। पर हेलो हेलो करते रहै छी। जानू अपना सुनो घर वाला से बात करै छी। घर वाला से बात करै छी। बेसी खेल नहि बोलै खेलब छी। घर वाला परदेश में सिंगार केकरा पर करै छी? तऽ कहै आँय? घर वाला हम कोनो राड़ छी, सिंघार नहि राड़ करब। छी तऽ सएह रहै, सएह तर सिंगार करे के नहि चाही। अहाँ तर करै छी। दोसर छोरा मर्दवा तर नहि के अपन नीके ने दोसर के कहै सा अपना बाबू तऽ बाबू नीके के नहि नहि खाना दै जेना हमर बाप के इहे खाना खिया दै तरह की। हम तऽ कहलियै बुढ़वा के चलथिन हमरा यहाँ, बुढ़वा अपने नहि हम गेल। देखै छै बुढ़वा से बियाह कऽ के रख ली, हैं, सबसे अपना नीक बाबू के रहतै। करवा दियौ ने बुढ़वा से किया, हम बियाह। तऽ अभी जिंदा छी। तऽ अहें के हमर से साथ जिंदा परदेश नहि में है बोलै छी। कहे नहि सही नहि में एगो के कहै घुट्टी आदमी में के के घुट्टी में बुझि कलयुग के जमाने नहीं है के बज्जर खसौना कहीं के लखवा वाला। हाँ। की भेल दीदी? की कहू, दिमाग खराब कर देलक भोरे भोरे। जे के? उ जे मंगला जे आइ नया साल के दिन में? तऽ पूछू मत। हम पता है ओने गाछ दिसन से आबै छलियै। हाँ। तऽ ओकर बुढ़वा बाबू हमरा मिललै आ बुढ़वा बहुते बेचारा कानै छलै। हम पुछलियै कि काका की भेलै? हमरा की बोले, की बताउ कनिया, हमर बेटा पुतहु मुर्गा भात खाया हमरा अथी सुखल रोटी देलक हन। ये हमरा तऽ किछो समझेमे नहि अबैया। बुढ़वा हमरो भेंट भेलै तऽ की कहलकै, हमरा खाय खाय बिना तरसा देने है, सरफ नहि दैया, साबुन नहि दैया, दवाइके पैसा नहि दैया, नीक जकाँ तऽ भरपेट खाना नहि दैया हमरा। आ हम जे बोललियै तऽ हमरा की बोले है कि हैं जान हम बुढ़वा से ही बियाह कर लू। बतैयौ तऽ ई कोनो बात मंगला। के जवाब भेलै हन? बताउ तऽ। ससुर लगतै या एना ससुर वाला कहतै। हमरा एना बोललक हन। दुनू प्राणी बेच छुटू है आ गेली अंगना कहेला तऽ हमरा की कहै छै? अखने तऽ बुढ़वा हम कहै छी जे मुर्गा के मांस आ भात खा के गेलै। झूठ बोललक हन, समझलियै? मौगी के ना बस में कर लेले है छौड़ा के। दूर जाय दियौ, से हमरा कोन मतलब। हमरो लेकिन कोन समझ में मतलब। नहि अबै छै दीदी जे ई बुढ़वा झूठ बजै छै कि उ दुनू प्राणी। बुढ़वा ने झूठ बोले, दुनू प्राणी झूठ बोले है से कहै छियै। बतैयौ, दूर जाय दियौ, हमरा ओहिसँ कोन माने बजर मतलब। गिर जाओ ओइसन ओकरा हम अहाँ किया जवानी। जायब ओकरा से बैजत? कैला जायब? ओकर मौगी मंगला के बड़ नंगती। बल नट्टी ने हर जइया मिर्चा है वएह ने। से कहै छियै। नहि कहब किछु अब, हमहूँ कहै छी जे हमरा कोन मतलब, थुर जाइ थुर छी भऽ गेली। आब हम नहि कहै। जाइ छी अपना बुढ़वा काम किछो धंधा पर कहै छै। चलि जायब। बुढ़वा किछो कहै छै, बेटा पुतोह किछो कहै छै, तऽ के ओते बेला मे जाय रहै। दियौ। बजर खतम ना। बौआ मंगला रे। आइ कतै छी? कनिया, पूरा गांव के लोग हमरा जे है कोई नहीं खाना पीला देला, बुझली? आइला निकाल के हमरा भूख लागल। खिस्सा करे ले जाइ छियै भरि गाँव। किया गांव के लोग के सबके कहला जे बेटा पुतोह खाही ला नहीं दै है, हमरा मारे है पीटा, घर से बाहर निकाल देलक, त नहीं देलका गांव घर के लोग बगैर सब। खैनी देह शरीर हाथ रे गोड़ कहीं कटगर पेट छै, के बगैर कते खैनी। देर हम रोक के रखबै? आय, भूख से हमरा बजल नहीं जाइए। भूख से नहि बजल जाइ छौ, नहि बजल छै। जन ससुर खिस्सा कर ने, कर ने बम पता। देखली देखली। तोरा सामने में हमर पुतहु मारत है, आय, सही त करे तोरा, सही करे, सही करे। मार खिया सरवा, मार खिया तोरा बहुत। एहन के त मार दे के चाही, छोड़ दे के मार दे के चाही, तोरा एहन के छोड़ दे के मार दे के चाही। रे ठीक नहीं होता तोरा रे, रे नीक नहीं होता जुआन का तोरा, नीक नहीं होता। त बड़ नीक होता, बड़ नीक। मारू ना मुहे मुहे, मारू ना, मारू ना ससुर के। अहाँके तऽ पिलुआ फड़त। तोरे पिलुआ फड़त के घुना चीज होले। तोरे तोरे नहीं तऽ होत। तोरे धर। एना नहीं होता गई, एना नहीं होता गई, एना नहीं होता। दही बाटी कटोरा दही अथिला आ बोरिया बिस्तर दही निकाल दे घर से बाहर। सही। जब तक ई घर में हाँ रहते ठंडा। आउ कथी आउ? हाँ। और कथी आउ का? आब तोरा घर में रहे के कोनो जरूरी नहीं ने, दूरा पर रहे के जरूरी है। कतौ जा, उधरे भीख दुख मांग के खइहा, उधरे मर कट जइहा कर जा। ठीक है। जा। ठीक है, हम भीखे मांग के खाब। ला, हमारा ढकना ला। दुनिया बहुत बड़ा है, बहुत बड़ा दुनिया है हमारा लिए। हम भीखे मांग के खाब। ला ढकना ला दही। आखिरी बार आयल छलै तोरा से पूछे ला, आखिरी बार आयल छलै पूछे ला। हमरा से कथी पूछबा? लेकिन कोई बदलाव नहीं देखा लियो तोरा दुनू प्राणी में। हाँ। कोई बदलाव नहीं। आय ई ई बाटी कथी ले, ई बाटी कथी ले? भीख मांगे ले ताकि काबे दे दे बाबा 10 रुपया, 20 रुपया, 5 रुपया, 10 रुपया। जा, अरे रे जा। भीख तोरा सबके मांगे पड़तौ रे। हम क्या रे भीख मेवा कल फल पबै छी। हाँ। आय माय बाप के कल्पाबै छै। अगर माय बाप नीक रहै छै तऽ कल्पै छै तऽ चलै छै, लेकिन तोरा सन के पैतता है जे भरि ढीठ खा लै छी आ जाके गाँवमे कहै छी खाय ले नहि दियौ, जो मांगि कऽ खै, जो मांगि कऽ खै। पिल्लू फड़त अहाँके। जो। पिल्लू फड़त। जन पिल्लू ओहि फड़तै। जुअनका बेटा चल, के चल, पिल्लू फड़तै, पिल्लू फड़तै।